कहू हम सब कहे के अहाँ के छियै? अपने परिचय दियौ। हम छी जनक नगर के डोम। अच्छा, तऽ एहिठाम की करे एलियै कार्यक्रम में? दुल्हा सरकार जी के देख लियौ, ओनी दुल्हा सरकार के देखियौ ना। हाँ। अच्छा अच्छा। दुल्हा सरकार जी जे कमर कलेबा कमर कलेबा जे खा रहल है, खिचड़ी खबैया, कथी कहै छी मिथिला में? मिथिला में- महुअक। हाँ? महुअक। अच्छा। तो महुअक में हाँ। मिथिला के हम डोम छी ना। अच्छा। तो हम दुल्हा सरकार के सीट पर शादी लेबे अबै। भेटल ये की सब नेग से? तऽ देखो की सब भेटल ये बधाई ए, में? बहुत भेटल है यार। एते पैसा भेटल ये। अखन अहाँ बड़ नीक नीक गीत गेलिए। गएबे न करी। अहाँके डोमिन हरा गेल रहे, कतऽ गेल रहे? अब डोमिल से हमरा कुछ वार्तालाप हो गेल रहे। अच्छा। एहि कारण से वो डोमिल है ना, हमरा दो चार झाड़ू मारलक। अच्छा। हम चलि गेली कलकत्ता। अच्छा। आ कलकत्ता से जब 10-15 दिन में अयली हाँ। तो हमरा पता चल हल कि भाई जनक जी महाराज जे धनुष से ठानले रहे वो धनुष टूट गेल। अच्छा। आ हमरा बहन सीता के बियाह भ गेल। वाह। तो वही जब पता जब चलल तो वही दुल्हा सरकार के हाँ। छवि के देखे के लेल आ उनका प्रसादी के खाए के लेल हम एहिठाम आयल छी। वाह, आब तऽ अहाँके जीवन धन्य भऽ गेल। जय अहाँके एतेक प्रेम देख के हमरा सबके जीवन सेहो धन्य जय भऽ गेल। प्रसाद के लेल सरकार देवता भी तरसैया, तै प्रसाद पर हमर मिथिला के डोम के अधिकार है। और ये जनक नगर में, ये जानकी महल में 26 साल से 2003 से हम किशोरी जी के सेवा करे के लेल जयपुर राजस्थान से अबै छी। वाह वाह। अहाँके असली में नाम की छी? हमर नाम छै लाडली शरण, आ ओना सब सिंगारी जी कहिए, सरकार सब हमरे। नहि, ओ तऽ हमहूँ 7-8 सालसँ अहाँके एहिठाम देख रहल छी आ सब बेर अति विलक्षण काज अहाँके होइए। आब एहि विवाह पंचमी लऽ कऽ अंतिम अहाँ दू की सन्देश दिअ चाहै छियै पूरा मिथिलाके? मिथिला के हम यह संदेश दे चाहे छियै कि हमरा किशोरी जी के है ना, हमरा दुल्हा सरकार के किशोरी जी के खूब लाड़ लड़ाए, ताकि दुल्हा के है ना अयोध्या के नाम नहीं याद आवे। वाह वाह, जय जय सिया राम। बहुत नीक, खूब नीक। अपने के छी? हम